सर दू गो दाबि दिए नाचते यहाँ गेबै कर जोड़ लेलिए। नहीं, हम सब छिए धार्मिक प्रवृत्ति के लोग और भगत गावे वाला त अनेको कलाकार छै, कलाकार के कमी नहीं छै, लड़की में भी और औरत वर्ग में भी, मर्द वर्ग में भी, लेकिन सबके आपन आपन विधि व्यवस्था नियम छै। जो मांस खाय छै बहुत छै, भगतो बाबा छिए, भगतो गावे छै, मुर्गो फार्म खोलने छै, सबके अपन अपन धर्म छै, अपन अपन कर्म छै। अगर इच्छा हुए जे नाचे वाला लेबै तऽ नाचो वाला अनेक मंडली छै, डांसर वाला अनेक मंडली छै, औरत में डांस करे वाला अनेक मंडली छै। जी आय सवेरे में एगो बुजुर्ग कहलखिन जे आज से 10-12 बरस पहले आयल रहे रेणु भारती जी, बाप हिला देलकै, ततबे गैलकै आ ततबे डांसो। कलाकार कोई खराब नहीं होइ छै बाबूजी। चलो, बहुत सुंदर प्रसंग के अपने सबके ओर से आदेश है। एकर अर्थ छै जे यहाँ सब ए भक्ति के चाव से सुनै छियै तब याद छै जे राजा चंद्रबली के प्रसंग कहियो, ओकरा यहाँ सब चाव से सुनै छियै। एहिके लेल अपने सबके बहुत बहुत धन्यवाद, जय जयकार। उम्र बीत गेलै रे बालापन, युवापन, तीसरापन में प्रवेश कए गेलै रे बूढ़ापन में, भगवान नहीं देलकै रहे।